कोन काम सब हो गए, कोन काम है? तिनका ई काट देते काटी के यार नेमा। दरुआ सब हमरा नहीं होतो, जे काम हो से जल्दी से कह, हमरा अपनो मारे कोन काम है। आगे काकी तो दैला काम कराबै छी ने, काम के पैसा दै छी, काट दे ने तिनका। हम उ सब करऽ नहीं आयल छी। लाबे झाड़ू हबर हबर मारि दै छियै, कोन कोन काम है कह दै छियै। कतऽ गेला कनिया? कनिया है याई काम वाली काकी नहीं एलै या? ई आयल गा कहले किनका आर नेमा काट देते नितरा के घर में भाग गेल। किया न गेलियै? ई काम करे अबै है कि घर के मालकिनी है? बाबू तो तते मन बढ़ा देने है एकरा, एक नंबर के काम चोर है। जाइ छियै एकरा काम है। आइ जे कहलकै हमरा घरे जाय के हबे, लेट होइया, हम छोड़बे नहीं बुढ़िया। जाओ ना कहले पैसा नहीं। काकी गाड़ी पर कते लागल है, साफ कर देते तब ने। के साफ करते? एकटा काम वाली के जे रखने छ ओकर तू तते मन छौ बढ़ा देने, एकटा काम नहीं करी निमन से। ता ठोठरी पकड़ के लगड़ देबो, ओकरो घर में काम हेतै, ओकरो बाल बच्चा तो घरे नहीं जेतै, कथी अपने घर में रहतो खाली। तो अपना घर में काम है तो अपने घर में काम करोगे ना, मंगनी के रुपया ले है। हाँ तार तू तो खरीदे ले ले छे। खरीद लेने छियै हम, बुझी छु तोर सब तीर फीसी बुझी कथी छियौ। बुझै छी? कथी बुझै छी बोल ना कथी? तोरा कथी कहियो, तू तो बाते नहीं बुझी सकछो। ए चुपचाप अपन काम कर आ गाड़ी के साफ कर, आ नहीं केली तब देखेबो तोरा। देखै छी घरे ने उठा कऽ धो दे, चटियो जे उठा कऽ साइड करते तब ना देखै। झाड़ू लगबै है तऽ बज्जर गिरल है हाथ में, खिंचा ने गेलियै है कनिया। अब उठा कऽ धर ना, कथी बीच में धो देने, काम करऽ में मन नहीं लगै। काकी ऐ एकरा उठाबऽ ना, हाथ में बज्जर गिर पड़ै है, बैठ रहै ओहिना छोड़ि दै। हाँ काकी, यहाँ आइला काम करायल छी कि कथी करायल छी? एकरा दी समेट के नहीं धरा सकै छी? हम समटू, हम वएह समटल आयल छी। अहाँके अपन समेट कऽ रखबा, हम झाड़ू लगायब मात्रे। कथी के पैसा लै छियै? कामे के पैसा लै छी ने? ए हमरा खट खट नहीं चाही, ई सामान ई सामान सब हमरे जिम्मा है। देखो, हम कर- देखू हम कह दै छी, हम जाइ छी, हमरे काम करबे यहाँ। हम तऽ नहीं काम करब तऽ पैसो नहीं मिलत। जोर जोर के ढौआ लेब तो महीना देखै लऽ कऽ सब पहिनी हाँ कतै लिअ महीना पैसा। महीना लै छी, आब झाड़ू मारै छी, सफाई करै छी। हाँ एगो कपड़ा तो अइला से उठा के ओला धरबे नहीं कर सकत। कैला कपड़ा कपड़ा धरा के जिम्मा है देने, हम जाइ छी, हम नहीं करबे काम यहाँ। ये बहुत कपड़ा खींचा के है खींचा। अच्छा बेसी नहीं बाज हमरा लग। कथी भेल कैला ते पिटाल छौ? छोड़े भेला काम आब नहीं करब हम जाइ छी। ये बहुत काम बाकी है, जाय दिना घर में काम रहे तेहने नखरा क के भाग जाय। अब तू कहलहा ओकरा कथी से? अरे बाबू घर बाहर तै तो कपड़ा उठा के नहीं धर सकै है, तो गरियाबै छलैया। आ छेबे छलै भैया में, तू ही उठा के धऽ देता तऽ की होइत तोरा? तो कपड़ा वाली के ओइ काम वाली के करा रखने छै, हम ही करतियै ने। उ काम वाली न है, एहि घर के गृह मंत्री है। ए, तार के आब चलि गेलौ ने, घर में दुनू प्राणी के काम करऽ पड़तौ तब पता चलतौ। चलू। कन्या, कन्या, हां बाबू बाहर आब। जा हमर अंदर पेंट धो दा। गदिया गई, केहन बात बजै छी बाबू, हम केना के अंदर पेंट धोबू? हे केना नहीं धोबा तू? देखा त हमर सब कपड़ा ताही पड़ल है, पूरा गंदा है, मोइल है, के धोते आप? ये हाँ सुनै छियै? कथी भेल यार? बाबू के अंदर पेंट धो दी। है कथी बोलै छी अहाँ? अरे तो हम धोइले। आइ हो। हाँ तो अपन कपड़ा तू नहीं धो सकी? हे सार मुंह फोड़ देबो। काम वाली छले घर में काम कर छले, तू सब तो ओकरा मिल के भगा देली। अब के करते हमर काम, के धोते हमर कपड़ा? आइ हो, उ कामे नहीं करी छलिय तो ओकरा नहीं भगत है। सार जे मन से कर। ई बुढ़वा तरी अपने मने पिनकैत नहीं, ये घर में काम नहीं भेलै ने ताहि दुआरे बुढ़वा के पिताई है, एकटा अंदर पेंट नहीं धोबऽ सकै। रौदा ने बैठलियै तऽ मोन कनि फरान भेल, तते ठंडा भऽ गेलै। जा अइया के बैठल जाय, काम पर नहीं गेलियै आइ? के करतै ओकरा घरे काम? अपने एते गोर पकड़ल तब जब नहीं जाओ। झगड़ा उगड़ा भऽ गेल की? झगड़ा नहि, कंठ पर चढ़ल रही, ई कर ओ कर ओ कर, छोड़ि कऽ भागि गेलियै। यै तऽ काम वाली छियै तऽ ठोट पर चढ़बे करत ने। हे बेसी नहि बाजू, काम वाली के कथी भेलू नहि, इज्जत नहि, मर्यादा नहि, निकलू एहिसँ। आ ये तऽ अहाँके पैसा कथी फ्रीए मे दऽ देत काम नहि करबै तऽ? हँ तऽ के फ्रीए दऽ दैए, के लुटा दैए? कतबो धनिक रहै तऽ आँय? यहाँ ने लोल पर रखबै ने तऽ कोई कामो पर नहि राखत। भाग जो, तोरे रखतौ टॉयलेट साफ करऽ मे। खेबो आय बजा ना चल ना खाली आ परस देने छियो गई बाय गई भैया आओ हाँ, एनी आओ ना कथी भेलो कथी भेलो भोरे से भूखले हो अभी एक भऽ गेलै खाय लए कहै छै तऽ हुनका ले मारियो हमरा आइ हो तोरा आब की भेलो केला नहि खाइ छै खाना तू जो ना जो ना हट ना खाना खा ला ना बाबू धिया पुता जकाँ केना रुसि जाइ छियै चलू ने खाना खा लिअ ये के चप्पल देबा ने हम धिया पुता का रुसै छियै अभी तक घर में एकोटा काम भेलैगा नहीं भेलैगा तो तोरा काम से कोन मतलब हो टाइम पर खाना मिल जाए भऽ गेलै ना अच्छा काम से नहीं मतलब है देख तो हमर जूता ये अभी तक मैल है गंदा है ने कपड़ा एकोटा धोआल है आ हमर लाठी लाठी कतऽ है सेहो ने था पता आ काम वाली जे रहै छलै सब चीज के सैंत के एक ठाम राखि दै छलै तोरा सबके कोन मतलब हौ हाँ ये जाओ ओहि काम वाली के बजा के लेने आउ घर में सब काम भऽ जेतै ने तऽ बुढ़बा खुश रहतै तऽ हबे करबै खुश अहाँके काम हमर काम रविता के काम एकरा पसंद नहीं पड़ी है तार टटुआ दबा के मारि देबो घर में एकोटा काम करै छी ठीक है, ठीक है। निकाल एतऽ से बजा दै छी हम जाउ ने तऽ कथी बात सुनै छी बाबू हाँ। चलू ना खा लिअ ला हाँ चलो चलो लगाबऽ खाना आबै छी खाइ खाना तऽ पड़ल है, चलू हम तोरा लग जाइ छलहुँ कैला रे गे काम करे नहीं जेबही नहीं हम जाइ छी काम कर बहू के मुँह से तलहा आय काम करऽ वाली हम छी 10 अंगना काम करै छी हमर मुँह सैतल है आ बहू तोहर घर ने रहै हौ आ पूरे गाँव के अंकाल कइने रहै। अच्छा छोड़ ओकरा हम समझा देबै चल हे घर में बहुते काम पड़ल है। नहीं जेबौ। काकी चल न। देख जैबौ एके शर्त पर बहू के कहिया ये पूरे घर के हमरा से मुँह नहीं लगवाला। केओ हाँ। तोरा कुछो नहीं कहतौ बुझले तो जे मन हो तो से करिए चल लेकिन काम कर चल। वो तो ठीक है जैबौ लेकिन मुंह लगवाला ने कहिया चल चल ठीक है चल। आगे my अखन तो हम चला दै छियो आ हमर जे बियाह भ जेतो त के चला देतो? आइ गए ओना जे बजै छी से हमरा बेटा के शादी नहीं होते गए आय हमर बेटा के से शादी होय दे ना तोरा त लात मार के भगेबो। आगे बुढ़िया नहीं सन गोरकी चलो घूमो अबै छी किनका काम है। जियो my गए कतऽ जाइ छियै? अबै छी किनका काम है। हाँ तो जो लेकिन जल्दी चलि अबे बुझलियै? हाँ। घरे ओहने खाना बनबऽ के बाकिए हो। गई गई आ गई आ ये के खींच देलियै या ई खींचऽ वाला छबे नहीं छलै या वाले वही दुआरे हमरा नहीं काम करैत नीक लगैया कह दै छै तैयो है अथी बा ये बहू के समाट हमरा से मुंह लगबैया। कथी भेल आब? ई गलैचा खिचड़ी ताहि दुआरे हम छोड़े के चलि जाइत रहे हमरा नहीं है काम करे ये- हट, हट, ये निकाल, का की- निकाल हमरा नहीं है एहन जरूरी काम करऽ के। तू हो ना ये केना पिनिक जाइ छै गंदा नहीं छलै ताहि दुआरे कहलियै। केना ने छलैया गंदा 9 मन के एक चोट गंदा निकलैया। अरे छड़ा धोबो करू तहू में अपजस नहीं धोबू तहू में अपजस हमरा कामे करऽ के नहीं है बौआ मनावला नहीं है हे आब हम नहीं अबौ घर ये काकी में। से आब हम ना- जो काकी के ये- बौ ये तो काकी- साथ मार। बुढ़वा मारतै हमरे। गई जे करी चुपचाप कर दही ओकरा से मुंह नहीं लगो एकटा काम वाली भेटल है आ तेकरा से झगड़ा करबी केना होतो? ये झगड़ा नहीं कर लिया। देख जे काम हो से द दही बुझले केहनो करो चुपचाप रह मात्र देखित रह। छत पर एते हगने है क्या कुत्ता से फेंकी नहीं सकिया या। तो तू अपने साफ कर ना दिमाग खराब कर चल। बाबू ओ कथी भेल? कैला छत पेट पकड़ के बैसल बाजो न कथी भेल? कुछो तो बोल न। हमरा नहीं बजो चुपचाप चल जो घर में। कैला आयो तू फोन कैला रुसि गेला? तोरा कथी भेल? हमरा कह हम बेटा छियो ना कह ना हमरा। आओ घरे से रुसल हो कतबो कहै छै खाय लागी तनी खाय हमहूँ कहलियै भौजियो कहल। आयो तोरा मन में टाइमर लागल हो कि टाइम टाइम में रुसि जाइ छै? कथी भेल कह ना हमरा। ना छ रुसल बाबू हे, खाओ। बजबो नहीं करी देख छ। ये एम्हरे जाओ ना ये। जाओ ओइ काम वाली काकी के बजा के लेने आइए। ए के दे तो फेन मनाब। ये उहे ला रुसल है बुढ़बा। ओकरा ला रुसल है? नहीं जाओ जे कुछ के बज ही के गई फेर उ जे सुन लेते बुढ़बा से ओकरा लागी कहलकै रुसल है त आगि लगा देती हमरा। तो कथी कहै छी हमरा? ये बजा के आनि दियौ न घर में काम कर देतै त बुढ़बा खुश रहतै। हम गौर करै छी बुढ़वा पर जहिया तहिया बुढ़िया के नहीं अभी काम कर तहिया तहिया उ रुस रही। हे, केहन बात करै छी अहाँ? अहाँ बजा के आनि दियौ बुढ़वा के, देखियौ अपने खा लेतै। सच? सच नहीं तऽ झूठे। जाउ ना। बाबू, बाबू। बाबू, खा ला ना खाना। चलो ना, खा ला ना। हो बाबू, चलू ना, पेट दुखाया, दवाई खा लू, गोटी है। तब भाते खा लू ना। नहीं किछु। गैस से दुखाई होता। हे, आती खा ला, चलो ना। छोड़ दे।